पिसिंग गुड़ आटा मिसिंग पिसिंग गुड़ पिसिंग हाँ तब फाइनल होनी तब फाइनल होई आ तब सोचबे करा के चक्कर तब इटी हाँ, अरे खाओ। बा फिटिंग फिटिंग करैत रहै छै ए भौजी हाँ। ई सार समय गेल है बुझाइया साफे बकरी सब समझ पढ़े तो इंग्लिश बोलता है बाप रे इंग्लिश और thanks with the fans what face चांग चांग फैंस what बाप रे भाई एक दिन में हम बिघा के बिघा पढ़ दै छियै बबी हा पता हमर बाप है देखै छी पूरे हमरा पर मेहरबान भऽ गेल आ ई मगिया हाय बाप रे बाप एक तऽ हम पढ़े में व्यस्त रहै छियै बाउ कहै छै तोरा पीएचडी करैए पड़तौ करैए पड़तौ ताहि दुआरे हम इंग्लिश में आइकाल्हि बेजोड़ सुरता देने छियै जतऽ ने ततऽ इंग्लिश फिंग्लिश बदली लेकिन मौगी पूरे दुनिया के जड़ जनेना सब अपन मर्दबा के ठकुआ भुसबा देलकै छीट के ई हरदम रहै छै डेंटिंग पेंटिंग में लगैत मुँह जे नीक रहितियै उ तऽ नीचा देने की आसमान देने चलती गे मगिया गे कतऽ छै बाप रे बाप सुनबो नहि करे हमर बात के तऽ कोनो वैल्यूए नहि है साफे वेटे नहि है बाजार में हमर बात जोकि कऽ बिकाय है की कहै छियै की कहै छियै की कहै छियौ प्लेन उड़बै ला तोरा कहै छियौ प्लेन बाप रे बाप पायलट नहि जे प्लेन उड़बै गै गाड़ी के इंजन बैठे समय हमर इंजन बैठल जा रहल ये भूख से इंजन बैठल छै तऽ हम की करू इंजन बैठल छै भूख से गए पेट के इंजन बैठल जा रहल बाप रे बाप छठि छलै गा सब कुछ ठकुआ पूरी सबके दे आलियै पड़ोसिया आर के पड़ोसिया आर के दे एली तऽ सबसे पहिने लोग घर वाला के दे हे अगाड़ी में पहले खेला पीला तै के बाद दोसर पर बात बूट करे हे यौ नहि बुझै छै जकरा जकरा छठि नहि भेल रहै छै तऽ ओकरा ओकरा दे आबऽ पड़ै छै ने तऽ ओकरा तऽ तब नहि खेबै अपना तऽ नहि छौ हँ छै दुइटा केरा बचि गेल छै एकटा ठकुआ बचि गेल ठकुआ हँ तऽ ला ने तऽ ठकुआ एगो हम जे खा हमर लेलियै दोसो के नहि होइ छै पबनी ने। आँय लुल्हवा के गोबा छोरा राइते से छले जी नंबर ने हो बाप यौ तब तब- तऽ एकेटा ठकुआ बचि गेल छै तब अहाँ नहि खाउ बुझलियै दुनू के आधा आधा खा लेबै आधा आधा हाँ। आ हम नहि खेबै हम पका लिया राति में ला पका लियै रे दोस्त रे लुलवा रे कतऽ छै अरे सर हम चली ओतऽ चल गया आँय हाँ भैया आओ जीवत रहा जीवत रहा आइ काल्हि देखी ने पूरे हमर बाबू बेजोड़ इंग्लिश पर सुरता करा देले अरे बा कनी कैला पढ़ी ना ए कहै छै तोरा कुछो हो ने पढ़ लिख ने लिख लेकिन पीएचडी करऽ पड़तौ पीएच ने हाँ अरे बा कहीं आंड्रे पूंडी ला चांड्रे ला पूंडी ला अरे सो thanks English हमर कंट्रोल भऽ गेलै ने रा एकदम। हैप्पी इंग्लिश है हमर चल नहीं। ठकुआ भुजवा खाइ छियै तोरा बाऊ के कहीं हमरो सिखा देला नहीं रो नहीं तो तोरा पीएचडी करऽ पड़तौ नहीं हम सार के बकरी के दवाई करे वाला सिखबो तेहन बजर सिलौट विद्यार्थी छियै हम हाँ पैसा बुझी पानि के तरफ बहि रहल है अरे बा पानि के तरफ बहा रहल है हमर बुढ़बा सुनो ना लेकिन हमर इंग्लिश कंट्रोल नहीं भऽ रहल है ठकुआ भुसवा नहीं खेबा तोरा खाइ छियै घरवाली के कहलियै ऑर्डर दऽ देने छियै तोरा दुनू अरे गोरा बा घर वाले चलि आयल छ गए ला ना जल्दी गौ बाऊ यौ गौ कथी लए रावण नाइट टिकरैत रहै छै लिअ गे रावण छी हम लिअ तू देलहुँ हमर बम्बन दोदरी छै हे देखिए ना मिता बाप रौ बाप इंग्लिश के औलाद नहि तऽ हम कथी खइया खाउ ने देलू लेब के तऽ हमरा देलिए हँ इहो वही मुँह बहिने हवे रे केरा ईटिंग तू हाँ। ठकुआ घुसिंग ईटिंग हम करै छियो इंग्लिश कंट्रोल है ना ताली दही ताली सब बाऊ के कमाल है आ ई बेर तू पढ़ि के ना कि की छापली कि की छापली ए बेसी बर्बिंग बर्बिंग नहीं नहीं त मुंह काने के तली में फुटा झाड़ दे झाड़ रे दे अंडर सो सेट अप बेसी रिंग बिरिंग नहीं बाजिंग दिस is a चुपिंग घसकि गेल इंग्लिश के औलाद अरे बा मिता अंडरस्टैंड हाँ हाँ फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम रे बा तू मिता कथी कथी छ यसमा यसमा छ इंग्लिश में बोल ना ई this one this is the भंटा घंटा नै सार बैगन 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 लाटो के सेरो लाटो के सेरो लाटो के सेरो यस यौ पागल भए गेल छी अहाँ सब यौ कथी कथी अहाँ सब बाजै छियै नो एनीवन बजिंग this is only talking English talking English only no Maithili No Maithili, no only. छोड़ के चल गेलै तऽ ई, हाम्रो बाप पढ़ाइङ पढ़ाई only English talking talking English talking PhD करिंग करिङ PhD करबा तू बाप खाइले। होइन एकरा बाप पढ़ाइङ what is this हमर बाप नहि भुसवा पढ़ाई भुसवा भुसबा भुसबा हाँ, बुझबा पिसिङ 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 आटा पिसिङ आटा पिसिङ गुड़ मिसिङ आ फाइनल बनिङ आ मुँह में खाई खाइ। हाँ, खा लू हम जाइ छी कैला यही ए रुक ना अहाँ सबके बकवास के सुनत पानि लागि दै छी बुझाइया सनै what ज्ञान is this ई what is तोर माउ This is a banana banana no, no, banana तोर बाप, तोर बाप। ना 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 साला इंग्लिश बोले छै तखनी सही हो बनाना इंग्लिशे बोलै केरा गाछ में फरिंग हाँ फरिंग लटकिंग हाँ तोर बाप सटकिंग फकिंग मुँह घुसी घुसी इटिंग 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 हाँ, हर हर बात में कहना इटिंग गए यार तब ना इंग्लिश सीख लीजिए पकड़ पानी पी सार घर वाला के होते इज्जत प्रतिष्ठा करते लोग बहुत गीत रखू ताना रिया पार्टनर तब हम खाई आए अरे सर बाबा बाबा गाय खाती है ई गाय मुसमा ओ ईटा पथल what is दिस ठकुआ। मुड़ी चो मुड़ी ठकुआ नहीं गाय अथी लाता आरी अथी कुरई रहा कांटा पर गब्बा गब्बा नहीं टूटे हैं लिया आले को फर गाय नून वाला उ मिक्सन भा जेते मीट तक अथी में बना सब तो दांत तोड़ देबो अखनी हम सेम कह दांत देली तोड़ देबे त कथी लगे खेबै कत सब कतो दांत टूटा के बहुत दांत टूटा के हाँ, बहुत कहते। नीक लगतो तोरा नहीं वो ना तो नखमल का के बहु कहबे करी ना चुलवा के बो हाँ नखमल का चुलवा के बहु चुलबा नहीं इंग्लिश स्टार चुलबा पकड़ सार गाम में हमरा लोग इंग्लिश बाबू कह के चिन्हे है बात बात में इंग्लिश तोहार चक्कर में वो सब काम दिस is a faking this is a ढोंगा के लोरी हाँ। बनी स्टोरी स्टोरी हाँ मत ये बात तो भैया गाय तोरा एक अथी डर भन्ना के चल तोर इंग्लिश और तू बाबा। बना के राख बुझली ना हाँ ये कथी बोले से कौन गाय चु चु चुप ना जो जो अपन बोल जो हट हमरा काम हाँ। कर सुन ना नहीं सुनबे कोन हम कुकरम ककैया छली से नहा देलही अरे बहिं चो रे अरे सार बैठ रे बैठ खा ले आ। चल ना जो अपना खोपड़ी में खाइला चल ना खोपड़ी में खाला आओ भाई रे दांत टूट जतै गो बाव गो बाव गो बाव गो बाव मिटा रे गे कोन सीमेंट धक्का बनेने छी गाय अरे गाना नहीं गेल रे गो बाव गो बाव पानि फेंक दल ई त खुनिया बहु बुझाइ राव ओ सार गाना नहीं गेल रे रे छोड़ दही तल काटियो वाला से मांग के खा लेब रौ छोड़ दिया राख दही भुसवा अब ले सार हौ सार हम भुसवा एको रति नहि भुसवा पर हमरा बड़ गो बाव खा लैत रहै छी त भस भस पताइ है गो बाव गो बाव रे भुसवा हमरा बड़ नीक लागत रहैया पहला सब अहाँ के भोज में बैठ रहै छी खा कऽ आ पदै छी तऽ जमा लोग भागि जाइ अच्छा फेले में चल जल्दी जा कन्नी चल ना चल